गे मागी कहाँ अभी मर्दवा कखन खुशी के खबर सुनैतै। आए भौजी कते जल्दी हमरा घर से भगबो के विचार हब अहाँ के? घर से नहीं भागब तो कथी सब दिन यहाँ न रहब? जल्दी बियाह शादी भ जाए तब ना नीक रहत। आए भौजी सच के फिक्स कर गेले है भैया? हाँ फिक्स क के अबितो हतै। हमरा सबके तऽ लड़का बड़ पसंद है, अहूँ पसंद कऽ लेने उ सब। अहाँके नहीं है लड़का पसंद? से तो होय पसंद। तब कैला एना छी मुँह लटका के बैसल? आँय हमरा सबके लड़का पसंद रहे तऽ हम सब तऽ बड़ खुश रहियै। आए भौजी हमर भैया अहाँके पसंद रहे? आइए तऽ कथी देखऽ में कोनो खराब है? खाली आब किनका चाइल उल मौगिया वाला है तऽ कथी करियै, लेकिन जे कहियो अहाँके भैया बड़ सुंदर है। चल गे संगी लगा कपंथी पवन संग उधियाई, हम सब तितली बन उड़ जाए, हम सब तितली बन उड़ जाए हो। चल गे संगी। कते खुशी के बात है गई दैया, जाय हमर बहिन के बियाह फिक्स भ गेलै। मन में डर छल जे एगो कोढ़निया तऽ कुकर्म कहिए लेलकै, जेठकी के बियाह होतै कि नहीं होतै। या तऽ लड़का सुपर सुपर स्प्लेंडर लड़का भऽ गेल। जाइ छियै मजा से तितली बन उड़ि जाए, हम सब तितली बन उड़ि जाए हो। चल गे संगे। ओकरा बियाह में कुछो नहीं करऽ के, डीजे है बड़का डीजे करऽ के, आ बढ़िया से एगो घघरा सिया लेबै आ कोनो नटुआ फटुआ नहीं, अपने नचबै। बड़े दिन पर खुशी के खबर हमरा घर में आयल, खूब का नचबे खूब का नचबे। मची है धूम हमारे घर में, रसीली के शादी है होने वाली, मची है धूम। नजर न केकरो लग जाई। अब तो एना कर केस में नेमो मिरचाई लहसुन सब टाइम का चल बियाह फिक्स भ गेलो। लग कथी के हल्ला होइ है? आँय गए हल्ला करे छियै खुशी से हो या नाची गाबी। कैला लटरी लग गेलै? लागि गेलै लागि गेलै। हमरा बड़े डर छल जे छौरी जे है से अनिसिया भाई के बियाह कऽ लेलकै आ ई जे है से एकरा बियाह होतै कि नहि होतै ताहि लए। लेकिन लड़का वाला कहलकै हमरा लड़की बड़ चिकन लगैया। गे भाई फाइनल फाइनल। गे भाई गे आब एकरा बियाह भऽ जेतै। कहलियै कथी 12 तारीख के बियाह के डेट भेल आ या बाद बाकी अहाँ जे काम करक होतै हमरा फोन करब। भैया हो आँय? अंशा के कहिया फोन करबो हो? अंशा के कैला करबै? हमर बियाह है तऽ हमर बहिन नहीं हेतै। देख ले चुपे चापे रहि जो शांत भऽ कऽ, वो हमर बहुते इज्जत बुरैने है, हम फेर से ई नहीं चाहै छी जे फेर इज्जत बुरे। अब जे भऽ गेली से भऽ गेली, कह दहो ने फेर भौजी। नहीं है जरूरी गए, देख ले तो ओकर नाम ले ले तऽ चीर के सुखाय ले धऽ देबौ हम। हमरा लग बेसी नहीं बाजू, हमहूँ नहीं जाइ छी ओकरा जोरे फोन उन कर। बस छोड़ दहो, हमने बियाह करबो उ नहीं हेतो तऽ। गए तऽ वो कथी करतौ, तोरा कोन काम धंधा करता भले। आयो भैया हमर छोटकी बहिन है, हमरा बियाह में नहीं हेती बजा दो न भैया हो। गए छोटकी नहीं मारबौ हम। देख ले देख ले लगन लागल हौ, अखनी शांत भऽ कऽ रह। अखनी जे तो बहिन के बजेबे तऽ पूरा दुनिया लोग कथी कहतै? दुनू कोई के बजाबो ना। नहीं भगौरी पदौरी के हमरा घर में वास नहीं, ओकरा कहियो ना जिंदगी में अरे, बजेबी। ओकरा दुनू कोई के बजेबै? हाँ। कैला ये गोरा के तऽ मनबे नहि करै छै, दुनू के बनकुरबा के लऽ कऽ जाय गदिया के नाम घिना जात पूरा टोला में। भागो उ केहन है, हमरा भाई के धोखा दऽ के बंठा जोरे भागि गेलै, हम कनी बजेबै। भाई भौजी पहिले जे- बोलल छी अहाँ कथी? शांत रह, पहिले जे पता रहते ने जे अंशा एहन किरदानी करतै तो बनकुरबा के गोली मारि दीती, अखनी मारियो तऽ मारियो केना। तऽ छोड़ि दहो, नहीं अयतो ने तऽ हम केना बियाह कऽ लेबो? आ क्या ये छोरी को कोन लंचन मारे की हमरो बुझाइयो देख छै ओकरा ओकरा कहि दही जाइ छियै बजा देबा ला, नहि तऽ इहो जब नाक कटेलक तऽ फेर हमरा इज्जत बुड़ि जायत। हम जाइ छियै छौरी के कहबै आबऽ ला, अतै तऽ अतै, नहि अतै अतै, ओकरा कहि दही। होतै जाउ। हैं? हाँ। मना कऽ राखू। होतै। कतऽ गेल छलियै? गेल छली घूमै लए। एकटा बात कहू? कथी कहू ने। अपना दुनू गोटे तऽ भाई के तऽ शादी कऽ लेली। हाँ। लेकिन टेंशन ही रसीले दीदी के शादी नहीं हुई, कतऽ कतऽ नी लड़का खोजलक कि शादिये नहीं हुई। वास्तव में अपना सब भाई के गलती कऽ लेली, केनाहितो गोर उर पकड़ के कहती शादी करा देल तऽ करा दैती ने। से तो आब केना होती केना नहीं कि जाने गेलियै, फोनो करे तऽ डर लगे हमरा भैया से। जाउ ना भैया से माफी मांगू, अहाँ तऽ कहियो गेलियै होइए ने। तऽ माफी मांगला से अहाँ पर दीदी के शादी भऽ जेतै? सबतर गाँव में हो हल्ला भऽ गेल है। कते बड़का गलती कऽ यमसा लेली। भैया जकाँ बाजऽ लगी है। हाँ यमसा गाय की भैया के घर ही छी? हाँ। एगो बात कर एलियौ बुझलै हे भाग गोर तोर नहि लाग मजबूरीमे कह एलियौ विदागरी लेबा एलियौ दुनू गोरे चलही हमरा घर सारा धुआ कहि के हमरा गोर करा लगै छै हाँ हमर तऽ जेठ छी ताहि दुआरे जेठ छै तऽ जेठ छै और रसीली के बियाह फिक्स कऽ देली फिक्स भऽ गेलै हाँ क्यों आइ गे फिक्स भऽ गेलै शादी कोन गाँवमे भेलै की तोरा कैला कहिया कोन गाँवमे भेलै नहि भेलै कतौ भेलै बियाहमे भोज खाइ लए चलि अबिह रसीलीके बड़ शौक है लागल जे तो जाही ओकरा बियाहमे हम तऽ खोजहो वला नहि छलियै ले धर आबि जइयै होतै केना छै बड़ चिकन पेट झड़ैया 10 दिनसँ आर सब चीज ठीक है। आ भौजी केना है ओकरा है दाँती लगे तऽ दाँती नहि छोड़ा दै छियै अहाँ शान्त रहू ने अहाँ बीचमे नहि बाजू ने हम दुनू भाय बहिनी बतियाइ छी ने आँय लाज शरम तऽ धो कऽ तऽ खा गेली जे पूरे गाँवमे बदनामी कऽ देली ताहि चलते हमरा कते बेलना बेलऽ पड़ल तऽ दबाइ नहि करेलहुँ दबाइ के करत तो तऽ भाइये गेले इज्जत बुराइए देले आब कोन डॉक्टर लगमे जब सब डॉक्टर हमरा गैर पढ़ैए आँय सब डॉक्टर चिन्है है तऽ कतऽ जाउ घरेमे हे जीते तऽ जीते मरते तऽ मरते तो खाली बियाह दिना भोज खाइ लए दुनू प्राणी जइहे भोज खा कऽ दूरेसँ दूरे निकलि जइहे बुझि गेलही ओके बाय बाय टाटा सुमो भैया सुन ने कथी कनिका खाना खा ला ने कैला गाय यह धरकल घर के खाए हाँ अपने एतऽ टाका है तरकारियो एतबे बनेने होते हम नहि खाए वाला छी नाश्ता बना दै छियो कैला गाय कम से कम चाहो तऽ पी के जाउ कैला कोन बैल लगैया अहाँके घरे आँय औकात तऽ एतबे है जे घरके देखै छियै वएह जफरी पर कथी मचन्ना पर बैठै छी आँय एकरा एहन सुन्दर लड़का भेटतै जे पलंगरी की बड़का सोफा पर टांग पसारि के एकर तऽ नसीब छी अहाँके वजहसँ अहाँके घरमे पानिओ नहि हेराय लाज लागत तऽ हमरो घरमे अहाँ पानि नहि हेराय भैया। हाँ कथी तू बजै छ आब जे भेली से भऽ गेली ना अच्छा ठीक है रामचंद्र कह गए सिया से ऐसा कलयुग आएगा से कलयुग आबि गेलै चलू लिबरी चाटल हमरा घरे चलू विदागरी भए केना बजै आब भऽ जाइ तऽ की करबै गलती तऽ केने छियै सुनही पड़तै ने। चलू बैंक ओकर बहिन के बियाह तऽ फिक्स भऽ गेलै आ भैया हमरा एते बेइज्जती करे है उहे तऽ बात हमरा टेंशन भऽ रहल है या ये कथी करै छियै कहाँ किछो करै छी टेंशन भऽ रहल है हाँ हाँ कथी ला टेंशन लै छी चलू ना कहिया जेबी आब अभी बियाह के टाइम है ने तऽ 2-4 दिन पहिने जेबै तब ने ओहि कुछ काजो उजो कर देबै अच्छा ठीक है तऽ चलू चल रसीली बौआ ये हाँ भौजी अहाँके भैया कहाँ हब भैया गेल ओनी टेंट के बात करऽ लागी गे माय गे कान के घर में एको रत्ती घर में रही टेंट वाला तऽ डीजे वाला कथी वाला से बात करैत रही हमरा तऽ पीत लहरी आ चाउर अनने छली से धरबैलकै घर में धऽ देल की जानते हम नहीं छली गोर लागै छी भौजी गई ठीक छियौ अहाँ केना छी भौजी भैया कहै छलियै अहाँ बियाह बोलू बड़ दाँती लगी है तऽ दाँती लगी तऽ ओहिसँ अहाँके कोन मतलब आइ आ 4 दिन अगर आबऽ के कोन जरूरी छलै बियाह दिन थी तैयो होती नहि नहीं गे नहीं अइले ह कान के घर है तऽ कहली हाथ बटा देबी हम सब भी अपने छी सब काम कऽ लेने कोनो हाथ बटबा के जरूरी नहीं बुझली नहीं सब काम छी कऽ लेने खाली अपना बहन के वजह तू बैठ ना कहीं तब रसीली हाँ बजू ना हम कहली बियाह में कथी सब दहेज देला हमरा दहेज देतै तऽ नहि उ लड़के के कथी सब दहेज देल हाँ कथी सब देलकै बा? 3 लाख रुपया देलकिया हाँ। एगो गाड़ी देलकिया हाँ। आ 3 भरि सोना 3 भरि सोना एगो गाड़ी हाँ आ 3 लाख कथी? रुपया कतऽ गेलिया भैया आ सामान सब कहलकै या पलंगरी सब लाबऽ गेली कीन के पलंगरियो सब हाँ हे बटकी धाम दूसरी भौजी जा कहले ना हे घर से बाहर निकलू है कथी सब बजै छियै अहाँ? बंठा एत्ते लात देबै ने हमरा घर में आबि कऽ हमरा मोटकी धाम दूसरी तऽ कहता गए टाटी वाला कल आइली हमरा घरे आ कथी करैली भागैले से भौजी चुप ना ओनाहिते बुझि गेल नहीं कल हमरा कल भैया बोलै के बदल कथी भेलै कथी चुप तऽ घड़ी से बेइज्जती करे सहै छी से बुझे है ई बंठा हमरा मोटकी धाम दूसरी कला तऽ कहलक कहता गए हे खबरदार जीव घींच लेब से कह दै तऽ अहाँके छोड़ि देत देखलियै अहिला एले तू गया छलुआ करबा के शौक शौक लागल छलुआ हाँ यो केहन आदमी छी हम सब भाई भाई के बियाह के ढंग से दहेज नहीं देबै कथी के दहेज कथी के दहेज दहेज लेबा वाला मुंह रह चाही। यदि अहाँ के एक एक छिपा भाते दऽ देब तऽ ओहो मुंह में नहीं आटत छी तऽ पठरू। तऽ ओकरा केना दै छियै दहेज बियाह में? ओकरा लगी लड़का चार सन के तकै छियै। तऽ हम कथी छोट छियै दहेज नहि ले सकै छियै? नहि। ओकरा बियाह नहि लड़का जोरे होता है यहाँ तऽ कुत्ता छियै दहेज लऽ कऽ कथी करबै कथी करबै? ओ तऽ कपार रहै एकर सनकल जे कुत्ता जरे भागि। देखू हम कहि दै छी एकरा सबके मुँह चुप कराउ नहि तऽ अहाँके छोड़ि के हम चलि जायब एतऽ से। वाले पागल नहीं भऽ गेली अहाँ की यै? ए देखियौ केहन प्यार करै हो। कनिका कहि की देलियै छोड़ि कऽ चलि जेतै। तऽ जेतै नहि। मुँह नहीं ते बोल। जोर निकल ना। यह ना कोनो प्यार दिक्कत होइले। नहि। ए कोनो दिक्कत नहि है तऽ बहिन के कतऽ बियाह करेबै तब? ए एखनो जे हम चाहबै ना तऽ 1000 गो बियाह होतै। 1000 गो बियाह अपने मने भऽ जाइ। देखै छी केना करा लै छी 1000 टा अच्छा बियाह। ठीक है, तू अपना भाई के फोन करता। अपनो गोलगप्पा कुमार है ओतऽ बियाह कऽ लेतै, यहाँ ठन ठन गोपाल लैत रह। भागो एकरा जोरे प्यारो करै छली के हने ओकरा छोड़ के बंठा जोरे भगले लग ए मोटी देख देखै छी केना बजै है। चुपू ना खिलाई ना बजै कथी छियै। चुपतै? हमरा घर ही तऽ बेइज्जती करे है, तका बेइज्जती नहि करबै हम छोड़ देबै। ई अच्छा ओकर बदला लेबे तो? तऽ बदला लेबै नहि। आइ जब मनुख लै है बदला, कुत्ता कुकुर बदला लेता है। हम आगा काल में पूछ ले। देखै जाइ छी मार रे तऽ हमहूँ चप्पल निकालि के मारऽ लगब तार रखे। ठोक भैया, कोई छोड़ तक ए साइड जाओ। कथी छोट पकड़ता है? भगवान कत केहन औकात है? चुपू नहीं अहाँ। के चमका देबै कथी चुपतै? निक लगलै। प्यार करे हो, प्यार करे हो। देखू कहीं चप्पल ले उठाओ कथी ताबू चप्पल? निकाल हम चीर देबौ। निकल हमरा घर से, डरामा कर ले। के के आती यार घर में? डरामा नसीब छलो तेज जब पहले आबि गेलै। निकल, बियाह में कुकुर कौआ नहीं जेतौ तोरा पूछला। निकल। हाँ त कथी बियाह में हमहूँ एबै पूछै ले? जा निकल। बियाह का फू हे हे चल जा कुत्ता कोरीबा नहीं तो हमरा धोखा दऽ देलकै या। चुप कही कही बड़े छलै ओकरा लग खुश छलै। हाँ एक रति सेनुर तक नहीं कइने छै। कह सेनुर के औकात है ओकरा दिया के? हैं यह ना जोरे प्यार करता है जका मार के नहीं खिवा सकती एकटा आराम से से दिया सकती। रुक, हमर बात यदि मानबे तब रसीली के बियाह होबा दही। ओहि के बाद देखिए हमर सार कते चिकन है गोलगप्पा, ओकरा से बियाह कऽ ले आ खुश रह। नहीं मन है तो ओकरे बन कुरवा ला जाके तो जो अपन गोर पकड़ैत रही कोरा का खेलबैत रही। हम्म।